जय गढ़ी माई। हमसब आब धार्मिक यात्रा क्रम में गढ़ी माई में छी। क्यों गुरुजी? मतलब अपना सब जेना है ना यात्रा शुरू कैलिए, कते सौभाग्य छै अपना सब कि 1 गते से गढ़ी माई के मेला शुरू भ रहल है, 30 गते समाप्त होते। जे विशेष कार्यक्रम होना तो 17 गते, 22 गते, 23 गते, 24 गते है, लेकिन एहि दरमियान में 1 महीना के मेला रही से कर रहे हैं। तो एहिमे अपना यात्रा ऐसे केना जोड़ के अपना सब कोशिश कैलिए ने? हाँ। मुख्य रूप से जे ई हमरा सबके ई गढ़ी माई और जनकपुर धाम के जोड़े के जानकी जी गढ़ी माई जे छै अपना सबके एकटा और सखरा भगवती पूरब में ई सबके एकटा ई शक्तिपीठ छै। ई शक्तिपीठ के जोड़ के हमसब जतेक भी श्रद्धालु दर्शालु सब छथि उनकरा सबके हरेक जगह जगह पर हमसब ई शक्तिपीठ से दर्शन कराबे के प्रयास कर रहल छी। ताहि खातिर हमसब ई योजना ई जे एकटा धार्मिक पथ के रूप में जनकपुर धाम से ई जे हुलाकी राजमार्ग छै जे पूरा गाँव से जुड़ल पूरा श्रद्धा से जुड़ल गाँव सब छै, ओहि गाँव सबके हमसब समेट के यहाँ आई जनकपुर धाम से जलेश्वरनाथ मंदिर से जलेश्वरनाथ के बाद मनरा सिसवा होइत शमसी कनमा होइत मलांगमा होइत हमसब आई गढ़ी माई में पहुँचल छी। अब ई तिलक के माने तिलक लेके भगवान राम जी सहित चारू भाई चारू दुल्हा के हमसब तिलक करे जा रहल छी और ई तिलक के क्रम में हमसब वहाँ उनकरा निमंत्रणा भी राजा दशरथ जी के जे त्रेता युग में निमंत्रणा पड़ रहे राम जी यहाँ अल्लाह के बाद में जे अपने के लड़का धनुष तोड़ देलखिन, अब विवाह के लेल अपने सब आदमी आमंत्रित छी चलल जाए, तो वही हिसाब से हमसब निमंत्रणा भी देम वहाँ और उनकरा चारू भाई के हमसब तिलक भी करब। तिलक करके यहाँ हमसब निमंत्रणा के साथ फिर रिटर्न होके हमसब आयब। आ मुख्य रूप से ई गढ़ी माई मेला जे छै प्रत्येक 5 वर्ष पर एतेक भव्य मेला लागै छै जे यहाँ लगभग माने 20 लाख आदमी के एक भीड़ रहै छै। एहि भीड़ में माने लाखों लाख के भीड़ होनाइ एकटा बहुत बड़ा, और यहाँ प्राय जे 20 लाख व्यक्तित्व आबै छै तो उनकरा दूगो शक्तिपीठ से दर्शन होइ छै। एकटा जगदम्बा माता सीता से जे यहाँ गढ़ी माई अयलक तो उ सोचलक जे वही समय में विवाह पंचमी के मेला भी वहाँ भगवान के विवाह के संदर्भ भी रहे छै, तो वहाँ गेल तो वहाँ जनकपुर धाम में उनकर विवाह के दर्शन भी भेल और जगदम्बा माता सीता के दर्शन भेल और वहाँ से पुनः फिर यहाँ गढ़ी माई अयलक तो यहाँ गढ़ी माई के भी दर्शन होइ छै। ताहि के चलते हम सम्पूर्ण जे श्रद्धालु भक्त सब छथि उनकरा सबके भी आग्रह करबै जे उ सब जे यहाँ अगर गढ़ी माई आबै छथिन तो जनकपुर धाम या जनकपुर धाम विवाह पंचमी में आबै छथिन तो गढ़ी माई मेला में भी आके दर्शन करथिन। सुंदर से हमरा नीक सबके बात है अपना सब खास करके जनकपुर से अबै छै तो एना करके देखल जाए जनकपुर धाम के मात्र नहीं, मध्य प्रदेश के मात्र नहीं, नेपाले भर में कहीं ना कहीं पर्यटक के जगह बहुत बड़का संभावना है, बहुत बड़का समृद्धि के आधार है। तई में ये अपना सबके ई तिलक यात्रा जे तिलक लके जा रहल छियै, चाहे ई अपना सब निमंत्रण देबऽ जा रहल छी, तेकरो हमरा बुझा बहुत बड़का भूमिको रहतै। आ कहीं ना कहीं एहिए से जे ई मध्य प्रदेश के कहू जे पश्चिम में गढ़ी माई, पूरब में पूरा सखरा भगवती, बीच में जानकी माता, तकर बाद एहि जानकी मंदिर से अयोध्या जोड़े के बाद कहीं ना कहीं जनकपुर धाम के आर्थिक गतिविधि चलायमान करे में, ओहिके पर्यटन प्रवर्धन करे में आ जनकपुर धाम के मात्र मध्य प्रदेश के एगो बहुत बड़का जे खास करके पड़ोसी मुल्क भारत से आ रहे पर्यटक सब तेकरा एगो स्टे करे में, एक दिन अइया आके स्टे करे में, एक दिन सखरा भगवती जाके स्टे करे में, एहि सबके अपना सब अगर बुझा सकै छियै, भारत में बुझा सकै छियै, अयोध्यावासी सबके बुझा सकै, भारतवासी सबके बहुत बड़का एगो उपलब्धि होती जेना बुझाइए हमरा। स्वाभाविक रूप से ई एकटा पर्यटन प्रवर्धन के कार्यक्रम छै। हम सब जे ई छोट छोट कार्यक्रम जे अयोध्या से जोड़े के कार्यक्रम छै, भारत से और संबंध के प्रगाढ़ करे के, जे त्रेता युग में बेटी रोटी के संबंध जे अभी तक ले कायम छै, ओहि बेटी रोटी के संबंध जे छै ओहि संबंध के हमसब और ज्यादा प्रगाढ़ करी, ताहि के चलते हमसब ई कार्यक्रम सब प्राय प्राय करैत रहै छी। और अभी जे छै हमसब ई स्वाभाविक रूप में जे ई पर्यटन प्रवर्धन के लेल एकटा बहुत बड़ा अमूल्य कार्य होतै जे हमसब एहि चीज के जोड़े के प्रयास कर रहल छी, ई शक्तिपीठ के जोड़े के प्रयास कर रहल छी। और यहाँ जे है माता सीता के वहाँ ओहू समय में सामूहिक विवाह, माने भगवान राम वहाँ आए रहे तो राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न चारों भाई के एके साथ में एके वेदी पर विवाह भेल रहे। वैसे ही अभियो जे है सामूहिक रूप से ई विवाह के कार्यक्रम हम सब प्रत्येक वर्ष जे है वहाँ राखै छियै। तो एकटा जनकपुर धाम जे छै वैवाहिक स्थल के रूप में जे कायम होए, ताहि के चलते भी हम सबसे आग्रह करै छी जे विवाह के लेल तो सबसे अगर उत्तम कोई चीज छै जहाँ भगवान के विवाह भेल रहे, ओहि जगह पर विवाह होनाइ एकटा स्वाभाविक बात छै। ताहि लेल हमसब जनकपुर धाम के एकटा पर्यटन प्रवर्धन के रूप में, वैवाहिक स्थल के रूप में हम ओकरा अगर विकास करै छियै, अगर बढ़ाबै छियै, तो बहुत बड़का बात होतै। और हमसब ई सम्पूर्ण व्यक्तित्व से आग्रह करै छी जे कम से कम वहाँ आके एकटा भगवान के जहाँ विवाह भेल रहे ओहि जगह पर विवाह करनाइ, और यही अगल बगल के जे तीर्थ स्थल या शक्तिपीठ सब छै, जेना पूरब में सखरा भगवती और यहाँ पश्चिम में गढ़ी माई, एकटा शक्तिपीठ के रूप में जहाँ लाखों श्रद्धालु सब आके माने 5 वर्ष पर यहाँ, अब तो ओना वर्षे वर्ष यहाँ कार्यक्रम भऽ रहल छै, वर्षे वर्ष यही दिन पर यहाँ कार्यक्रम होइ छै, लेकिन विशेष 5 वर्ष पर जे छै से यहाँ लाखों लाख के भीड़ रहै छै। उ लाखों लाख के भीड़ जे है हरेक वर्ष बढ़े से हमरा सबके माता गढ़ी माई से प्रार्थना छै, और माता जानकी जी से भी, सखरा भगवती से भी माने प्रार्थना छै जे सबके कल्याण करथिन और सब व्यक्ति यहाँ आके यही पुण्य के माने उठेथिन, पुण्य लेथिन। पूर्णतः सकरा भगवती, माता जानकी, माता जगदम्बा, मर्यादा पुरुषोत्तम श्री राम अपना सब कोई के सुख शांति समृद्धि रखे, दीर्घायु रखे, सुस्वास्थ्य के कामना करबै गढ़ी माई से। हम सब गढ़ी माई के स्थल में छियै आ विशेष करके जे चर्चा भेलै कि नहीं, ई जे वैवाहिक गंतव्य स्थल के रूप में जनकपुर धाम के एगो प्रवर्धन करला, ओहि जे गुरुजी जेना कलके चर्चा कि नहीं जइय अपना सबके हिंदुए के कही आस्था जे मर्यादा पुरुषोत्तम श्री राम आ सबके जगत जननी माता सीता के जे विवाह संपन्न भेल रहे, स्वयंवर संपन्न भेल रहे, तै से बड़का तीर्थ स्थल की भऽ सकै छै? ओहि से बढ़िया, ओहि ऊर्जा ओहि से ज्यादा कतऽ भऽ सकै छै? ताहि दुआरे वैवाहिक जे सामूहिक विवाह के कार्यक्रम सेहो होइ, ताहिमे जानकारियो करेलकै अपना सबके विवाह पंचमी के बिहान भेलै 23 गते, ताहिमे सम्पूर्ण ई देख रहल सुनि रहल सब कोई में खास करके आग्रह है कि सब कोई ओहि वैवाहिक में अपना हिसाब से अपना आस पास अड़ोस पड़ोस जा सर समाज गांव घर के जे हो ही ओहिमे 22 शामिल हो आ ई चलते आगामी दिन में। आ ऐसे हम सब कहीं ना कहीं दुनिया भर के आदमी जनकपुर आके विवाह रचावे, जनकपुर आके कम से कम स्वयंवर रचावे, ताहि के लागे आह्वान करैत फेर से गढ़ी माई सब कोई के सुख शांति समृद्धि दे। हम सब जे यात्रा में निकलल छै अयोध्या तक, तऽ कनिका शॉर्ट नोटिस 3 गते जेना तिलकोत्सव के कार्यक्रम है जे राम मंदिर ट्रस्ट द्वारा राखल गेलै, ओहिमे हमसब अयोध्या ई जनकपुर धाम वासी के हिसाब से एगो कहू ना माइती पक्ष के हिसाब से कहू या दुल्ही पक्ष के हिसाब से हमसब ओहि शामिल हेबै, ओहि दुल्हा पक्ष से ओहि हिसाब से सर सम्मान के बात चाहे ओकर कार्यक्रम के बात होतै। तकर बाद हमसब ओहि से बिहान भेलै पत्रकार सम्मेलन करके भव्यता के साथ हमसब रिटर्न होबै। तकर बाद हमसब जे विवाह पंचमी के कार्यक्रम है ओना पहिले से लागे गेल छै, आरो पूर्णतः लागि जेबै एहि सब में कि नहीं एहिमे भव्यता मिले। एहि बेर जे बराती आ रहल है 5 साल पर ओना अभी इहो 5 साल पर गढ़ी माई के मेला लगी, लेकिन आब हमरा सबके मन है कि हरेक साल बराती आवे। आब 5 साल कैला जहिया राम मंदिर के महल नहीं, राम मंदिर नहीं छलिए बनल, राम जी के महल नहीं बनल छलिए, ओहि व्यवस्थित नहीं छलिए, तब न 5 साल पर छलिए, आब साले साले ऐसे तो हम सब उहो एगो शुरुआत है, तिलक के शुरुआत है लगात के जनकपुर धाम के केना अगाड़ी बढ़ते, ओना अगाड़ी बढ़नाइ हमरा सबके बस के बात नहीं छै, हम सब बढ़ा देबै कि त्रेता युग से ही अगाड़ी बढ़ल है, जहिया केओ नहीं जाने तहिया जनकपुर धाम के सब कोई नाम जाने, ताहि हिसाब से अगाड़ी बढ़ावे के कोशिश रहते। एहि सब में सब कोई के ढेर से धन्यवाद। जय गढ़ी माता। जय सिया राम। जय सिया राम। सिया राम।